कहाँ गेलियै? हाँ। संतोलापुर वाली, अरे दवाई आ पानी लाउ ना। लबै। खा लै छी। अहाँके कहै छलियै कि तऽ सवेरे सकाल खाली से दू टाइम के दवाई एक टाइम अहाँ खाइत रहै छियै। हेलो, की भऽ गेलै भगवान? की कऽ देलखिन? एगो कमाइ खटाइ वाला छलै, तकरे की दुख दऽ कऽ धऽ देलखिन भगवान। बाप रे, ये की कहै छियै? की कहै छी? ये हँ। आइ तऽ कहाँ दुनू ओकरा प्लास्टर खोलि कऽ कहै छलै डॉक्टर के सरो करे के, ओतऽ आइए डेट है ओहिके। तऽ आब जे हम प्लास्टर खोलबेबै, ओहिके बाद फेर एकर एक्सरे होतै, हड्डी जुटलै कि नहि जुटलै, ओ फेर जाँच करतै का, तऽ ओहिके लेल पाइ कौड़ी ना चाही। आँय, तऽ पाइ हम कतऽ से लबै आब? एको गो पाइ कौड़ी हमरा पासमे नहि कतऽ है। से लैए पैसा? 2 महीना से घर में बैसल छी, न कोनो काम है न धंधा है। ई प्यार के चलते कतऽ काम जेबै करे? जकरा जकरा से लेबे के छलैया, नहिरा से, बहिनिया से, सब जगह से उठा लेने छियै। आब हम ककरो फोनो करै छियै तऽ कोइ डर से उठेबे नहि करै छै। बुझाइ छै जेनाकि पैसा ला करैया तेना। कहलहुँ लैहर फोन करू ना। करलियै आ माइयो कहै छै कि बुद्धि नहि। हम कहलियै हँ माय, ठीक छै। फोन काटि देलकै आ तकर बाद केतबो करै छै, नहि उठबै छै। सबके बुझाइ छै कि पैसा लागे हमरा फोन करैया। तऽ एहन करू, गाँव घरमे कतहु जाउ है ना, आ कर्जे बियाम पर उठा लू। केकरा तऽ जइए हम? जे आदमी सूदी पर लगबै तकरे से उठा। अहाँ कहू ना, केकरा तऽ जइए जे दैत होतै? हम तऽ ककरो नहि पहचानै छियै गाँवमे। अरे, आखिर इलाज करऽ पड़तै ना आइ। अहूँ तऽ टांग के करहे इलाज पड़तै। भऽ जेतै तब ने हम कोनो काम धंधा करब। कतऽ जइए तऽ कहियौ ना। नहि तऽ लेंगड़ा बनि कऽ भरि दिन घरमे बैसल रहबै, कोइसे घर चलतै कनिको? तऽ कतऽ जइए? जाउ ने टोला पर, जाउ ने, जाउ गिरधारी बाबू के देखियौ हवेली में, जाउ आ हुनके से मांगबै पाइ। बजनी अबै के पैसा ले के अबै? आइ? बजनी अबै के पैसे ले के अबै? पाइ दिए वाला घर पर किया एतै? ओकरे यहाँ जाय पड़त, जाउ ना। अच्छा। बा। ठीक है, सुनू ना, अहाँ कतौ नहि जायब। प्यास वास लागत तऽ लोटा में भरले पानी पी लेब, ठीक ना? ठीक है। आ कतौ नहि जायब, हम अबै छी पैसा लेने। ठीक है, जाउ जाउ। हे भगवान, की भऽ गेलै हमरा घरवाला के? कहिया ठीक होतै से नहि पता। दिन पर दिन बुझाइ छै कि आर हमसब कंगाले भेल जाइ छी। कतऽ जइए पैसा मांगे? कतौ नहि। हँ रामलोचन बाबू, कहलहुँ बालू जे है से अपन गिर पड़लै हन, बुझलियै? तऽ अहाँ कहने छलियै दू ट्राली भेजा दै लए, तऽ भेजा दी। हँ हँ, एक नम्बर सोनपुरिया बालू छै, देखबै तऽ मन खुश भऽ जायत। हँ हँ हँ, ठीक छै, काल्हि 10 बजे अहाँके जे है से भेजा दै छी, लेकिन पैसा जे है से अहाँके जे रेट छै ओ रेट अहाँके लगबे करत। ठीक छै, ठीक छै, हेतै तऽ हम भेजा दै छी। ठीक छै, हँ हँ हँ, लिअ, राखै छी। के? हम ढोरबा के कनिया भेली। अच्छा, ढोरबाके कन्या, संतोलापुर वाली? हाँ मालिक। की बात? हिनका हम घरे गेल छलियै खोजे, तऽ कहै गेलखिन हन कि से बालू के दोकाने पर है। हँ, हम ज्यादातर ओतहि रहै छियै ने, बालू गिट्टीके बिजनेस चलै छै ने अपन, तऽ ओम्हरे ज्यादातर रहै छै, घर पर कमे रहै छियै। की बात? कहलियनि कि मालिक, हमरा 5000 रुपया चला देथिन ने। 5000 रुपैआ? हाँ मालिक। लेकिन अहाँके 5000 रुपैआके जरूरत केना भऽ गेल अखन? मालिक, हमर घरवाला 2 महीना से घर देने है, पैर टूटि गेलै हुनका। अच्छा। कतौ पैर जाइ टूटि छै, गेल छै ने? हँ। हमरा तऽ ओहि बात सबके खबरो नहि, किया तऽ हम गाँव घरमे कमे रहै छियै ने, ताहि दुआरे। 5000 रुपैआ हम अहाँके दऽ सकै छी, लेकिन एगो शर्त छै। हाँ, कहथिन ना, दे देबनि हिनका। इहे ना कि ब्याज लगा कऽ दिअ पड़तै, हम दऽ देबै हिनका, सूद मूल जोड़ कऽ दऽ देखियौ, देबै। अगर अहाँ चाहब तऽ हम अहाँसँ ब्याज नहि लऽ सकै छी। नहि नहि, एहन बात कहै छथिन? सही बात दे कहै देबनि। छी। हमर घरवाला ठीक भऽ जेतनि तऽ दे देबै हम ब्याज उआज सब। कनिया, एहन बात नहि छै। हाँ। अरे, हम अहाँके 5000 रुपैआ ओनाहियो दऽ सकै छी, ब्याजके की बात करै छी? हाँ हाँ मालिक। ओनाहियो हम जे है से अहाँ पर कते दिनसँ जे है से नजरि लगेने छी, लेकिन अहाँ हमरा दिस तकबो नहि करैत रहै छी। देखिए तऽ केहन बात कहै छथिन। हम हिनकर ससुर मानै छियनि, हम अपन पिताजी के बराबर हिनका देखै छियनि, मानै छियनि। केहन बात कहै छथिन मालिक? अरे, वएह तऽ छै मजबूरीके फायदा। जखन अहाँके जरूर, अखन अहाँके जरूरत यऽ पैसाके हाँ हाँ आ हम अहाँके दऽ देब तऽ अहाँके जरूरत पूरा भऽ जायत, हेतै कि नहि? हाँ, ओ तऽ भऽ जेतै। हाँ, लेकिन हम अहाँके नहि दऽ सकै छी। देहब एके शरत पर, जब अहाँ हमर बात मानब। कहैके मतलब अहाँ समझलियै ने? हाँ, हम समझ गेलियै। हाँ हाँ जे ई चाहै छथिन हम ओइसँ नहि छियनि। ई जे अरे, सोचै केना छथिन नहि छै? अहाँके 5000 रुपया के जरूरत है ने, हम 10,000 रुपया दऽ ऐसन सकै कोनो छी। बात नहि। दुनिया बहुत बड़का है, कोई ना कोई हेल्प कहिए देथिन, कोई ना कोई मदद करबे करथिन। अरे ओहि लेकिन गाँव में ककरा पास पैसा छै? हमरा सिवा ककरा पास पैसा छै से कहू अहाँ। कोई बात नहीं मालिक, भगवान छथिन ना, अगर भगवान विपद दै छथिन तो उहे कोनो ना कोनो रास्ता लगैथिन। भगवान कुछ ना कुछ रास्ता जरूर ढूंढथिन जकरा से हमर पति ठीक भऽ जेतन। अरे मुदा हम कोनो गलत रास्ता काम भगवान नहीं, अपना कर्म करबे तबे भगवान अथी हैत। अखन जे है से अहाँके पैसा के जरूरत है, मांगियो तऽ के दैया पैसा? हैं? कोई बात नहीं, हम भगवान पर भरोसा करै छी, वो कोनो ना कोनो रास्ता लगा देथिन। मुदा हम एहन नहीं कह सकै छी, हम गलत काज कभी नहीं कह सकै अरे छी, केना भले हम नहि कऽ अपन सकै छी प्राण दे कनिया? दी। अरे छोड़ दी हम हमरा। कहली ना, छोड़ दी। हम पैसा दऽ रहल छी। नहीं, नहीं, हमरा कते नहीं लेब? चाही। 10,000, 15,000, बीस नहीं हजार चाहिए कते हमरा। लेब? हमरा हैं? नहीं चाहिए। बुझ। हम भीख दुख मांग के अपना पति के इलाज करा लेब, मुदा हम गलत काम नहीं कर सकै छी मालिक। अरे, हम नहीं अरे, कर सकै छी, हम नहीं कर केहन सकै बात छी। कहि रहल छी, केहन बात? नहीं, अरे अहाँके पैसा दऽ रहल छी ना, हम पैसा दऽ गलत रहल काज छी। अरे नहीं कर रुकू सकै ना, छी। रुकू हमरा ना। बस की बात अरे नहीं अहाँके है, सब कते करना। पैसा चाही, की नहीं, चाही बोलू? हमरा पैसा अरे नहीं चाही मालिक हिनका से। अरे अहाँके घर वाला ठीक भऽ जायत, अहाँके घर वाला ठीक भऽ जायत। नहीं, हम अपन घर वाला के भीख दुख मांग के हम ठीक कऽ लेब। अरे भीख आइ काल्हि, आइ काल्हि के जमाना में के दै छै भीख? के दै छै आइ काल्हि के जमाना में मालिक, भीख हम से गोर कहू? लागै छी हिनका, हमरा छोड़ देथिन, हमरा जाय देथिन। कैला छोड़ब? हमरा जाय देथिन। अहाँ नहि बात नहीं, हमरा मानब जाय ने, देथिन। नहि बात मानब ने तऽ हम सीधा उंगली से घी नहि निकले है तऽ टेढ़ा कऽ दै छियै, बुझलियै कि नहि? हमरा जाय अखन से देथिन। अहाँके समझा हमरा रहल जाय छी। देथिन। हमरा कतऽ जाय जा देथिन? कतऽ जा देथिन? हमरा हैं? जाय देथिन। कतऽ कतऽ जा देथिन? हाय हाय हाय, ई ई ई रे, हमरा ककरो से डर लागे है, केकरो से डर लागे है। आई आई रुको, आई आई रुको। हमरा छोड़। किया बात कर देखो तो, किया बात कर, किया छोड़, किया छोड़, किया बचा रहा है, किया बचा? मालिक की चला रहल छी? अरे चल ना। मालिक ई की कर रहल छी हमरा कनिया के? हैं? ई की कर रहल छी? की कर रहल छी रे? तोहर घर वाली हमरा दांत काटि लेलक हैं, दांत काटि- किया कर, कोनो बात कहना भाई तब। कोनो बात नहीं, हम कहलिए 10,000 रुपया लब कि 15,000 से हम पूछलिए तो दांत के भागलो हैं। तोरा घर वाली कते मन बढ़ल रे हैं? मालिक अखनी हम लाचार बेबस छी का, टांग टूटि गेलौं का, इलाज के पाई नहीं है। आ तऽ कहलियै मालिक बड़ निमन छथिन, मुदा मालिक हमरा से शर्त मंगाबै छथिन कि हमरा शर्त मानू तभी हम अहाँके पैसा देब। मालिक हमरा पैसा चुकावे के कीमत शर्त मांगै मनाबै छल? कोन शर्त? हम ई पैसा कहै छलखिन कि हमरा साथ रात बिताउ, हम अहाँके पैसा दऽ देब। मालिक हमरा साथ मालिक कनिको अहाँके शर्म विचार नहीं भेल? आँय? गरीब भले छी लेकिन इज्जतदार छी का। हाँ, बाप के अलुआ इज्जतदार छी, इज्जतदार छी नहीं तै तै दुआरे मुंह उठा के आबि जाइ छी सब परानी। केहन बात अहाँ बजलियै? आँय? भगवान। हमरा कन्या कहलियै राति बिताउ हमरा संगे, अरे दू डूबि के कौड़ी मरि के जाउ अहाँ आदमी दुनू भाई कहीं पानी के। में। रे सब दिन तऽ हम ही मदद करैत एलियो हन, और गांव में के मदद केलको? आँय? आ एगो छोटा सा बात कहलियो तऽ तोहर घर वाले मदद काटि लेलको रे। देखू अहाँ आँय? मालिक छी, अहाँके हम भगवान मानै छी का, लेकिन एहन तरह के व्यवहार जे अहाँ कऽ रहल छी हमरा पत्नी के संगे, ई मुनासिब बात है? मुनासिब बात है का? मुनासिब सब बात होइ छै, सब बात होइ छै। आइ हमर बात के जे हिसाब हेलना केलको ने, काल्हि खुमा देख लियै की हेतौ तोरा साथ, की हेतौ। की कऽ लेबै? हैं? की कऽ लेबै अहाँ? आँय? अरे ताला मारि देबो घर में। घर में ताला? ओ तऽ हमरे अहाँके हुकुम- जमीन पर बसल छी अहाँ? चलू ना। हैं? अहाँके जमीन पर बसल छी? नहीं। अरे ककरा ताला जमीन पर मारि बसल छी रे? ककरा जमीन पर? हैं? नहीं, चिट्ठी कुछ बजे ताला लग जेतौ घर में। नहीं लगा के करू अहाँ दू बैठ के कौड़ी के चुपचाप आदमी आके कहीं के हमरा से मुंह लगेबे, हमरा से, और तोहर घर वाली के एते जे है से अथी भऽ गेलो की? तऽ हिम्मत केहन भऽ गेलो? घिनौना बात अहाँ बजलियै, केहन घिनौना बात? घिनौना बात। अगर समाधान हम पत्नी नहीं रहते तो ओकरा संगे तहाँ गलत करतियै कि नहीं करतियै? जा, समझदार रहै छै। अरे लेकिन अहाँके रोटी पर छोड़ब तऽ नहि। नून नहि जुमै छै। छोड़ब नहीं अहाँके। है जाओ ये दूगो सामान के बेला गेलहुँ, मजा केलहुँ दूगो सामान के। हाँ। आय हम मालिक के जाय खूब जीवा दै अरे छै। कोन समाज हमरा अरे दूगो सामान के की बजेब, हम सब छोड़ि ले की बात है? मंगला एला तू एला बुझी, हमरा एक्सीडेंट में पैर ठौआ भऽ गेल बुझली। हाँ। इलाज कराबे के लेल पाइ कौड़ी नहीं है, आइ कतौ जे पाइ कौड़ी के व्यवस्था नहीं भेलै तऽ मालिक यहाँ भेजलियै जे जाओ कर्जे उठा ले मालिक से। अच्छा। आ से मालिक की कहै हमरा बहू के, हमरा संगे यहाँ के राति बिताए पड़त तब पाइ देब। अरे वाह मालिक, बुझियौ तऽ। छी अहाँके मालिक कहते हुए शर्म लगे है, आ मालिक छी कि मालिक के नाम पर कलंक है? है आँय? है, जुबान लड़े बाबा से जुबान रे। कथी लड़ेबै? हैं? गरीब के अहाँ इज्जत के साथ अहाँ खेलबै? जुबान गरीब खींच है के बाहर आँय, फेंक देबो। कथी जुबान? आँय। कथी जुबान? आँय, मालिक कहाँ सब रे? एकेटा है ऊपर वाला, कि बोले नीचा वाला कोई केकरो मालिक नहीं। अहाँ रुपया वाला बात आँय। ये तक मतलब की? हाँ। ककरो अरे, ककरो इज्जत के साथ, तू हाथ उठेबे। पखंडी भऽ गेलै, पखंडी। ककरो इज्जत के साथ, ककरो इज्जत के साथ खेलबै, ककरो इज्जत के साथ खेलबै। आँय, पखंडी। ककरो इज्जत के साथ खेलबै। कथी बोलै छी? गरीब के इज्जत से रुपया नहीं है। मार तोरे मालिक के संगे इएह काज होइके चाही। इहे के ओकरा दिए ना हाथ तोड़ देके, तोरा तो छोड़ किया देला से नहि दिए मंगला बउआ हम सब तऽ मजबूर छली तऽ हम सब की करू हम सब तऽ कुछ अरे ई सब बड़का आदमी के लिए ना इज्जत कुछो नहीं छै एकरा सबके लिए खाली रुपया छै लेकिन गरीब आदमी के लिए इज्जत से बढ़िके रुपया नहीं छै सही बात कहै छी मंगला सही बात कहै छी लेकिन हम तऽ लाचार छली पेड़ लऽ कऽ हम जे काटि काटि रहलियै अरे तऽ तोरा पैसा के जरूरी छै तऽ हमरा सबके कहिता गांव समाज में ने तऽ चंदा चुटकी लगा के तोरा इलाज करा दितियै भरि गाँव टहलि गेल हन कर्जा मांगि कऽ कतौ नहि देलकै। नहीं हम मंगला बउआ के नहीं कहलिए हम जाने छलिए कि भगवान के घर में देर अंधेर नहीं भगवान जरूर कोई ना कोई रास्ता लगाई थी आ देखलिए भगवान जरूर रास्ता लगा देलखिन अगर हम गलत कह लेती है तो हमारे गलत के परिणाम गलते मिलती के लेकिन आज हम सत्य पर उतरल छलिए कि नहीं हम कभी भी गलत नहीं कर सकै छी भगवान कोई ना कोई रास्ता जरूर लगाई थी अहाँ पर पूरा भरोसा यऽ पूरा भरोसा है हमरा अहाँ कतौ छेड़े लेकिन हमरा इज्जत पर दाग नहीं लगा सकै छी हमरा इज्जत पर दाग नहीं लगा सकै छी मंगला बउआ जेना हमरा अहाँ सहायता कर लेलिए तेना गांव समाज में सबके करब भौजी नहीं पता ई लिया भगवान। कुछ रुपया देखियो यहाँ राखू ऐसे इलाज करू दवाई बीरो जे होते घर के राशन पानी से करू आ फिर कहब तऽ हम अहाँके दऽ देब हाँ, घर के ठीक छै पहुँचा बौआ, देब हम आके एक बहुत बहुत धन्यवाद मंगला। मालिक आय के बाद केकरो नहीं कहबे सबके मालिक ऊपर वाला छै एकेटा छै ईश्वर छै ओ मालिक ई नीचा वाला बात कहै कुत्ता छियै, बिलाइ रुपया सही बात पैसा वाला ई मालिक कहियो नहीं भऽ सकै है इंसान सब बराबर छै कोई छोटा बड़ा ऊंच नीच नहीं होइ छै सब इंसान छै बुझलियै ने धरती पर जे पैदा भेलकै सब इंसान छै ताहि दुआरे आइ के बाद मालिक उलिक कहनाइ बंद करू बुझलियै भगवान जकरा बहुत- भगवान ओकरा कहू जे दान करे जे पुण्य करे लोक इज्जत के ख्याल कर तकरा भगवान सही कहू बात। तकरा मालिक कहू सही चलू अब एहन आगे हैवान आदमी सबके मालिक नहीं कहू चल चल बौआ चल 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 कछुआ चल अहाँ सब की देखै छी देखलियै कते बड़का अन्याय एकटा गरीबके साथ करै लए चललै एना नहि करैके चाही देखियौ गरीबके घरमे इज्जत से बढ़िके कुछो नहि छै एकटा गरीब आदमी छै लाचार छै अगर अहाँके पास मददे मांगे गेल तऽ ओकरा मदद कऽ दियौ हेल्प कऽ दियौ ना कि ओकरा इज्जतके साथ खेलियौ ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती मालिकबा केलकै से गलती अहाँ सब नहि करब नहि तऽ जहिना ओ मालिकके थुराइ लगलै तहिना अहूँ सबके थुराइ लागत।